अखन हमसब नेपाल पत्रकार महासङ्घमे उपस्थित छी। नेपाल पत्रकार धनुषा जिलाके सभा हॉलमे आ एहिठाम जे हमरा बीचमे देख रहल छी अपने सब जे किछु लोकनि छथि, भाइ सब जे ओडिशासँ अपन जान जोगा कऽ एलथि हँ। एकटा चर्चाके विषय जे छै से बनि चुकल अछि अखन विश्वमे। ओना ई बहुत जादा दुखद घटना छै जे के I T university छै, जाहिमे अखन एकटा चर्चाके विषय ई बनल छै जे अपने सब सबगोटा देखने हेबै सामाजिक सञ्जाल मार्फत जे अपना सबके नेपालके एकटा लड़की सुसाइड कऽ चुकल छै। आ बहुत एहन वीडियो सब, वॉइस सब, मैसेज सब जे छै से अहाँके वायरल सेहो भेल छै सामाजिक सञ्जालमे। आ बहुत जादा दुखद घटना छै। आइ यदि अपना सबके नेपाल सरकार अगर शिक्षापर जादातर जोर देने रहितै, अगर एहन एहन यूनिवर्सिटी अथवा ओम्हरेसँ अगर हुनका शिक्षकके लाबिकऽ एहिठाम अगर हुनका सबके यदि जे अहाँके हिनका सबके जे पठन पाठनके व्यवस्था अगर कयने रहितथिन तऽ आइ एहन दिन नहि देखऽ पड़ितै जे अखन ई एकटा जे लड़की अपन जान जे छै से गुमा चुकल अछि। आ की छै ई घटनाके जे सही प्रत्यक्ष रूपमे जे अनुभव कयने छथिन, जे ईसभ अखन उड़ीसासँ अपन जान जोगा कऽ नेपाल अहाँके पुगलखिन, कोन हालतमे पुगलखिन, कोना पुगलखिन, ओहि घटनाके जे लगसँ ईसभ अनुभव कयने छथिन तऽ प्रत्यक्ष दर्शी भेलखिन, तऽ हिनका सबके पहिले हम स्वागत करबनि, तब हम हिनका सबसँ विशेष बातचीत करबै घटनाके लऽ कऽ। अपने सबके तऽ सब प्रथमे चारू आदमीके बहुत बहुत शुभकामना जे अहाँ सब अपन जान जोगा कऽ जे अपना ठाममे अहाँ सब आबि गेलहुँ। की नाम भेलै अहाँके? हमर नाम वेदानन्द मण्डल भेल, घर जनकपुर, किट यूनिवर्सिटी थर्ड ईयरमे पढ़ि रहल छी फिलहाल। अहाँ सब गोटा एके सेक्शनमे पढ़ि रहल छी कि कोना छै? अहाँके नाम की भेलै? जी, हमर नाम अवनीश पाण्डे, थर्ड ईयर स्टूडेंट। हम सब गोटाके परिचय लेबऽ चाहब। अहाँके नाम की भेलै? हमर नाम सौरभ सहाय, हमहूँ थर्ड ईयरमे छी, सेमे अथीमे। घर जनकपुरे भेलै? घरे जनकपुर। अहाँके नाम की छै? सूरज मण्डल, घर जनकपुरे भेल, बी टेक फर्स्ट ईयर। ओहि घटनाके कोना प्रत्यक्ष रूपमे देखलियै, केहन अनुभव भेल, की भेल रहै आखिरमे ओहिठाम? हमसब फेस्टमे रही जे जाहिमे बादशाहके कॉन्सर्ट रहलै। ओहिके बाद हमरा सबमे एकटा व्हाट्सएप ग्रुप हइ, जाहिमे पता चललै कि एकटा लड़की जे हमरा सबके साथी हइ, हमरा सबके साथीके बहिन हइ, तऽ बहिन ओकरा सुसाइड भऽ गेल हबे। आ कैला भेल हबे? कैला कि कोनो ओहि लऽ कऽ अथॉरिटी आ डिपार्टमेन्ट नेग्लिजेंस केलकै ओहि चीजके, जाहिके कारण हम ओहि सब कोइ भेला भेली नेपाली ग्रुप आ I R O department गेलै, इंटरनेशनल रिलेशन ऑफिस। ओहि डिपार्टमेन्ट लग गेली आ पूछताछ केली कि की कैला कैला एना भेलै, कैला अहाँ सब एक्शन नहि लेलियै। तऽ सब कोइ गायब भऽ गेल रहै, ओहि लए सब कोइ नहि रहलै। ओहि लए एकटा सर रहलै जे कहलकै कि जो जो कुछ भी हुआ है, उसके लिए वो अंडर अरेस्ट हो चुका है। लेकिन इहो बात गलत स्टेटमेन्ट ओ सब देने रहै, कैलाकि अरेस्ट काल्हि भेलै, एक्जैक्टली काल्हि, आ ई बात परसूके रहै, परसू चरमा दिनके बात हबै। तऽ ओ सब झूठ बोललकै। तऽ ओहिके बाद हमसब ओहि सब ओहिके बाद हमसब गेलियै गर्ल्स हॉस्टल लग, कैलाकि थाह चललै कि लड़की सबके बन्दी बनाकऽ रखने हइ, कैलाकि लड़की सब स्पष्ट रूपसँ देखने हइ एक्चुअलीमे भेल की हइ। तऽ ओहि लए गेली हमसब तऽ लड़की सबके बन्दी बनाकऽ रखने रहै। तऽ हमरा सब लग कमसँ कम सारा नेपाली कम्युनिटी रहै, तऽ हमसब गेली, ओकरा सबके रिहा करैली, कम उहे भाषा रिहा करैली आ सारा लड़की वापस बाहर अयलै। तब ओसब कहलकै एना एना भेलै, ओना एना भेलै। आ बात की रहै कि जबिता सुसाइड भेलै, वार्डन गेट खोललकै, तऽ वार्डन गेट खोलते मात्र देखलकै कि एकटा लाश झुंडिया रहलै जे प्रकृति लामसालके हइ। तभी तकली साँस चलिते रहै लड़कीके। आब ओ वार्डन कहि रहल हइ ओकर रूममेटके, जे प्रकृति लामसालके रूममेटके, कि तू वीडियो बनाबऽ कर। ओ कोन हिसाबसँ? ओ हेल्थ मेंटल स्टेटे नहि रहै। ओ कोन हिसाबसँ वीडियो बनेतै? वार्डन खुदसँ वीडियो बनेलकै आ जाल तकली वीडियो बनेलकै, कहलकै, "ये प्रोटोकॉल है इधर का।" जाल तकली वीडियो बनेलकै, ताल तकली ओ डेथ भऽ गेल रहै बेचारीके। तऽ ओहिमे वार्डनके मेन गलती अबैए। ओ ई सुसाइडोसँ लऽ कऽ मर्डर तक कहि सकै छी, ओहिके जोड़ि सकै छी ओहि चीजके। मतलब कि जेना अहाँके नाम ई भेलै कि जे मतलब उस तखन अगर यदि वीडियो नहि बनबै छै तब तत्काल प्राकृतिक जे बचि सकै। बचि सकै छलै। ओहि लागि ओ अथॉरिटीके गलती है, गर्ल्स हॉस्टलके वार्डन जे हबै ओकर मेन गलती है ओहि लए। ओहिके बाद हम सबके जे ग्रुप जे रहै, ओहि लए वाइस चांसलर अयलै। वाइस चांसलर आबि कऽ हमरा सबके कहलकै कि इधर भीड़ भाड़ ज्यादा भऽ गेल हेबै, अथी ऑडिटोरियम बड़का हॉलमे जाकऽ बात करै छी। हमसब बात कयली, ओहि लए 2 घण्टा जते बातचीत चललै। आ ओसब बहलाबऽ चाहलकै, ई बातके घुरमियाबऽ चाहलकै। ताले तकलीफमे ओ रूममे जे जे रूममे अथी घटना भेल रहै, ओकर मोबाइल, लैपटॉप सब एविडेंस डिस्ट्रॉय कऽ देलकै ओ अथॉरिटी सब। आब के सब केलकै, ओ हॉस्टले वार्डन जानो। इहो चीज सबके पब्लिक करऽ पड़तै, के सब केलकै, ओकरा सबके कार्रवाई हुअ पड़तै। सब एविडेंस डिस्ट्रॉय कऽ देलकै। सारा कचरा जे रहै, शीशा उसा फोड़ि कऽ, शीशा उसा फोड़ि कऽ एंटर एंटर केने रहै। ओ अथी फैब्रिकेट करै लए सब चीज कयल गेलै। आ तब हमरा सबके वाइस चांसलर कहलकै कि सब चीज होगा, अंडर अरेस्ट है। आ ओहि सब सब फॉल्स स्टेटमेंट देल गेल रहै वाइस चांसलर द्वारा। हुनकर सब भी सबूत जे छै से मेटाबऽके पहिले प्रयास कऽ चुकल छै। जखन जे अहाँ सबके देखै छी जे मारपीट सेहो भेल छै, तऽ एहिमे मात्र नेपाली विद्यार्थीके कहलकै हॉस्टल छोड़बाक लेल कि समग्र के? एहिमे मात्र नेपाली विद्यार्थीके कहलकै कि तो सब हॉस्टलसँ जल्दी जैसे जल्दी निकलि लो। तखने अहाँ सबके जखने घटना घटलै, तखने तखने कहने? ओहिके 5 मिनटके अन्दर निकलि जाओ। एहन अवस्थामे डायरेक्ट अहाँ सबके कहलकै तऽ तखन कोनो मतलब ओहि कॉलेज कोनो एक्शन अथवा चाहे एहन कोनो चीज, अहाँ सबके डायरेक्ट कॉलेजसँ निकालि देलकै? सबसँ पहिले तऽ हम कहै छी, वाइस चांसलरके बाद जे सीन रहै, फाउंडर सर अयलै, आशुतोष सामंत सर। ओ सर कहि रहलै कि ग्रुपमे कि ये कौन सा बड़ी बात है, ई कोन बड़का बात है जे तो सब एते हाइपरमे आबि रहल छै? ओकरा लागि सुसाइड बहुत नॉर्मल है। सुसाइड पहिले तो भऽ रहल छलै, लेकिन बात दबा दै छलै, लेकिन एहि बेर नेपाली बेटीके बात हबे, बात नहि दबतै है ने। तऽ ओ ई स्टेटमेंट जे देलकै, एते बड़का संस्था जे चला रहल है, प्राइवेट यूनिवर्सिटीमे सबसँ बड़का यूनिवर्सिटी किट, ओकर फाउंडर जे बजतै कि ये कौन सा बड़ी बात है सुसाइड होना और तुम लोग को दिखा दूंगा तुम लोग नेपाली को, एहन स्टेटमेंट जे देलकै, तभिते से उग्र रूप लेलकै हमरा सबके नेपाली कम्युनिटी कि ये नहीं होना चाहिए। तभिते उग्र रूप लेलकै। उहे मॉर्निंगमे हमरा सबके नोटिस अबैए कि तोरा सबके सब नेपालीके हॉस्टल सब भगाबऽके है। तभिते हमसब गेली हॉस्टलमे। हमसब बाहर लेल छली, हमरा मेडिसिन लैके छलै, अस्थमा पेशेंट छी, एनी ओनी इरोसिव गैस्ट्रोपैथी, ओहिके मेडिसिन लेली। हम हॉस्टलमे गेली, बैग ट्रॉली पैक कयली। देख रहल छी तब 12 कोइ, 14 कोइ बाउंसर सब। बाउंसरमे अहाँके के सब इंक्लूड हेबै? तऽ किटके अथॉरिटी सब, किटके सिक्योरिटी सब, ओहि लऽ के डिपार्टमेंटके डीन सब, फैकल्टी टीचर सब आ ऊपरसँ लोकल माफिया सब, सब लगा मिल कऽ हमरे साथी तीन चारि कोइके, हम जे आँखिसँ देखली, आई विटनेस छी, ओकरा सबके रूममे घुसि कऽ 12-15 कोइ मुक्के मुक्के, जूते जूते, बूट लगा कऽ मार सबके किया मारे ई सब विद्यार्थी सबके, नेपाली विद्यार्थी के मात्र? नेपाली विद्यार्थीके मारने है, कैला कि ओ नेपाली। ओकर गलती वएह रहे कि ओ नेपाली है। सब नेपाली जखन आवाज उठाबऽ लगलै तऽ सबके पीटऽ लगलै? सबके पीटल रहे आ खुद हम अपने मारि लागल हवे। जब हम ट्रॉली लऽ कऽ नीचा अयली, ई सब छलै ओतऽ, हम ट्रॉली लऽ कऽ नीचा अयली, हमरा थपड़े थपड़े बरसाबऽ लगलै, तब हम स्लिप भऽ कऽ गिर पड़ली। तऽ हमरा बूट सूट लऽ कऽ मारिपीट भेल। अहाँ देख रहल छी, ब्लैक रङ्गके दाग होत, एहि आँखि लए दाग होत, एहि लए होत आ एहि सबमे मारने है। आ ओसब नेशनल लेवल बॉक्सिंग चैंपियन सब हवे आ एहन तरीकासँ मारने से देखा नहि पड़ो कि चोट लागल है। खून सुन नहि बहेलकै, लेकिन अंदरूनी चोट। केहन दृश्य तखन कि जे मतलब जखन जे ओहन अवस्था जखन भऽ गेलै, सबके एक बैग नेपाली सबके घीच घीच कऽ पीटऽ लगलै, तऽ ओहिठामके अवस्था देखलाके बादमे केहन अहाँ सबके डर भेल, अपनहु मारि खेली? हमरा सबके अगर ग्रुप रह देथी संगेमे तऽ कुछ चीज प्रोसेस करैमे बहुत जल्दी टाइम लगैती, लेकिन ओसब की केलकै? विद्यार्थीके छुटिया देलकै, डिवाइड एंड रूल खेललकै। पहिने तऽ केपी 8के, केपी 8 मतलब बॉयज हॉस्टल 8 नम्बरके, ओकरा सबके हटा देलकै इहे मारि पीट कऽ, कुत्ता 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 बिलाइ जकाँ। ओहिके बाद हमरा सबके लॉट बाय लॉट केलकै, ताकि कमे कमे विद्यार्थी रहतै आ बाउंसर सब अते रहतै तऽ हमसब एकरा पर हावी भऽ सकै छी। तऽ लॉट बाय लॉट केलकै, ताहिके कारण सब कोइ मारि खेते खेते रहलै आ गेट तक लगलै। शुरूसँ लऽ कऽ, रूमसँ लऽ कऽ, रिसेप्शनसँ लऽ कऽ कॉलेजके मेन गेट तक सबके मारने पीटने है, जब तक जाकि हरेक जगह सीसीटीवी कैमरा फुटेज है। कथीमे अहाँ सबके मतलब ओहिठामसँ निकालि देलकै डायरेक्ट कि गाड़ीमे अहाँ सबके राखि कऽ हमरा कतहु? सबके मेन गेट लग लऽ गेलै आ तब कहलकै पाँच पाँच गोराके बाहर निकालो। पाँच पाँच गोराके बसमे निकल, बसमे बैठेलकै। हमसब कतबो गेलै कि मैं प्लेन से जाऊँगा, क्योंकि विश्वास, ट्रस्ट इशू सब तक खतम भऽ गेल छलै हमरा सबके। तऽ हमसब कहलियै ऑटोसँ जायब, हमसब केहनो अपन रास्ता बनायब। तऽ कहलकै नहि, तुम लोग बैठो। आ जे बजै छलै, ओहिके खिलाफ ओकरा थाप थप्पड़े थप्पड़े मारै छलै। तब बसमे बैठायल गेलै। केकरो भुवनेश्वर स्टेशन छोड़लकै, केकरो पटिया स्टेशन छोड़लकै, केकरो कटक स्टेशन छोड़लकै, ताकि डिवाइड करल जाउ, एक जगह नहि फैलो। एक जगह फैलतै तऽ ओसब केना कऽ कऽ अहाँ सब एकटा टीममे पड़ि गेल रही, ताहि दुआरे अहाँ नहि नहि नहि, जते नेपाली रहै हरे हरेकके जेना जेना उतरे रिसेप्शन लग, सबके अलग अलग डिवाइड कऽ कऽ एकटा बस अबै, एकरा ओतऽ लऽ जाय, एकटा बस अबै, एकरा ओतऽ लऽ जाय, तेना कऽ कऽ भेल गेलै। सब नेपाली सब, अहाँ सब कते नेपाली लगभग ओहिमे छलियै? नेपाली लगभग हमसब टोटल स्टूडेंट छी, 4-5 हजारसँ ऊपर छी। नेपाली। ओहिमे लड़की सब कते रहै? लड़की सब थाउजेंड। 1000 प्लस है, 1000 प्लस। सबके अलग अलग जखन कऽ देलकै तऽ अहाँ सब फेर एकजुट भेलियै कि नहि भेलियै? नहि भेलियै। हमरा सबके ओहि लए जानके खतरा रहै, ताहि लागि हमसब केहनो के चाली कमसँ कम हमसब बॉर्डर क्रॉस कऽ अपन देश नेपाल पहुँच जाउ। एहिमे हम मेन गलती देख रहल छी नेपालोके। नेपाल सरकार, अगर ई चीज भेलै वही दिन, तऽ नेपाल सरकार द्वारा कुछ कुछ आदमीके आबऽ चाही जे ई चीज चीज सबके अथी समाधान करऽ चाही। हँ, एक मिनट, अहाँ लगमे आबि रहल छी। जेना अहाँसब जे ओहिठामसँ जे एखन जे निकललियै, ठीक छै, अहाँ सबके हम बात राखब। जेना ओहिठामसँ अहाँसब निकललियै, ओहन हालातमे निकललियै, पैसा कौड़ी नहि, ओहन ठामसँ ओहन अवस्था जे ओ अवस्था देखने आँखिसँ अहाँसब देखने छियै, तऽ डेभ भी भी एते आगाँ भऽ गेल, माइंड काज केना हेतै छोड़ि देने, तऽ ओहन समयमे केना फेर अहाँसब मतलब एहिठाम तक एलियै, नेपाल तक? जब हमसब नीचाँ उतरलियै तऽ सबके पीटल गेलै ओहि टाइमपर। एहिके आइ विटनेस छियै हम 3 जना आओर हमर साथी सब सेहो। तखुनता त्रास स्थितिमे छलियै। गार्जियनके हमसब जते जल्दी भेलै जते जल्दी हमसब गार्जियनके अपन कॉन्टैक्ट करलियै कि कॉलेजमे ई कन्डीशन हइ, हमरा सबके एना कऽ के सस्पेंड कऽ देल गेल यऽ, हमरा सबके घरे आबैके। हमरा सबके इंडियन रिलेटिवसँ कहि उहिके एकाउंटमे सीधे पैसा भेज देल गेलै। हमरा सबके ओहिसँ बसमे राखल गेलै। कहलियै स्टूडेंट सबके डिस्ट्रीब्यूट कऽ देलकै जे एक जगह जेतै तऽ न्यूजमे अतै कि स्टूडेंट सब कैला एते भेला पड़ल हइ कोनो जगहपर। हमरा सबके बस गाड़ीमे राखिके 20-20 जनके आओर बिना बतेने कोनो स्टेशनपर जाके बस छोड़ि देल जा रहल हइ। तखन अहाँ सब केना कऽ ई सुरक्षा अपन अपनेलियै, केना कऽ कऽ अहाँके? इहे कहलियै कि अगर पिटाइयो खबै चाहे जे होतै, सब कोइ साथमे रहू। हमसब हाथ पकड़ि पकड़िके गेटमे से कहली कि ठीक है, ग्रुपे कऽ के निकलै छियै, अगर लगतै तऽ सबके पिटाइ खबै। एहिठामसँ आबऽमे एतऽ तक कतेक समस्या झेलऽ पड़ल? समस्या एते भेलै कि हमरा सब लग कुछ कुछ पता नहि। लिटरली ट्रेनके इंडियामे टिकटके अवस्था एहन हइ कि बहुत ओहन दिक्कत हो जाइ। ट्रेन कटाबैमे एक महीना पहिले अहाँके ट्रेनके टिकट कटाबै पड़ै हइ तत्कालके लागि, एक दिन पहिले, जे हमरा सबके सबेरमे निकालि देने छलै। ट्रेनसँ आबैके कोनो ऑप्शन नहि छलै। फ्लाइटमे दिक्कत, फ्लाइट सबमे बहुत आबैके समस्या छलैए। ओहि टाइमपर हमसब की करली कि लगभग लगभग पूरा अभी तक लास्ट कॉस्ट तक हमरा सबके ड्राइवरके दऽ के काल्हि रातिमे इहे अराउंड 96,000 रुपैआ ऐसे हमसब पे कऽ के हमसब 12 जना वहाँसँ निकलली गाड़ीमे बैठके। काल्हि खनमाके बात हइ। तऽ एहिमे सुरक्षाकर्मी सब एहिमे अहाँके किनको उम्हरके किनको अहाँ सबके साथ नहि देलकै? सुरक्षाकर्मी सब बात ओहन कथी छलै कि डीन हमर सबके, जे हमर सबके डीन हइ, एकेडमिक डीन, हॉस्टलके डीन, डायरेक्टर ऑफ डीन, ठीक है, रजिस्ट्रार छलै ओहि जगहपर, सब कोइके प्रेजेंसमे, वार्डन, किटके सिक्योरिटी, आओर एहिमे सबसँ बड़का बात हइ कि उड़ीसाके पुलिसके प्रेजेंसमे माफिया सबके बजाके पीटल गेल हइ। ई कते भयावह दृष्टि होतै, अहाँ एक बार खुदमे मनन करियौ ने कि एगो बन्द बन्द हॉस्टलके भीतरमे जब अहाँ बन्द छियै, हॉस्टलके भीतरमे जब अहाँके बन्द कऽ के ई एहि अवस्थामे अगर अहाँ छियै, तखन तऽ अहाँके दिमागमे की फुराइत दिमागमे? एक बार जे अहाँ सोचियौ कि सब आदमी कोनो जगहपर अहाँके घेरके रखने हेबै आओर एके गो चीज पूछ पूछ रहल हइ कि नेपाली हो ना तुम लोग, जस्टिस चाहिए, आओ जस्टिस देते हैं। आओर पकड़ि पकड़िके वही पीटी जाइ छलियै। हम जब बचाबैके हमसब लागि गेलियै, एकरे जब पीटी छलियै वेदानन्दके, तभी हमसब बचाबै लागि गेलियै। प्रदर्शन सेहो केलियै, किछु प्रभाव नहि पड़लै ओहिठाम? प्रदर्शन ई भेलै कि पीसफुली सब डायरेक्ट क्वेश्चन पूछल जाइ छलियै कि ई भेलैए तऽ आईआरओके एहिमे सबसँ बड़का गलती छलियै कि एक महीनासँ विगत 4 वीकसँ ओ लड़की जाके बराबर कम्प्लेन करै छलै कि हमरा साथ ई समस्या भऽ रहल हइ। एगो तऽ एक्शन लऽ लेने रहितै तऽ आइ एते स्टूडेंट सब आइ बेघर नहि भेल रहितै। ई एकटा बहुत बड़का दुखद, एकटा बहुत बड़का एकटा प्रश्नवाचक चिन्ह छै। एतेक बड़का घटना भेटलै, घटलै अहाँके एकटा यूनिवर्सिटीमे। एहिमे पत्रकार सबके भूमिका ओहिठाम केहन छल? पत्रकार सब आयल कि नहि आयल? बात ई भेलैए कि शुरूमे स्टूडेंटे सब ई चीजके ओ कॉलेजके माहौलके नहि नहि यूनिवर्सिटीके, ओ इंडियेमे किनका एगो बड़का लेवलके यूनिवर्सिटी हइ, पावरफुल ओहिके आदमी सब चलबै हइ। ओहिके जे संस्थापक हइ से अपने एमएलए रहि गेल हइ, तऽ ओ ईसब बहुत ईसब चीजके दबाएल जाइ हइ। अभी आब बीजेपीके ओहन सरकार रहलै तऽ चीज सब किछु चेंज भेलैए, तऽ ओ टी वी सबसँ पहिले ईसब चीजके कैप्चर करलकै, जे हमसब न्यूजमे देखलियै। ओहो ईसब चीज मीडियामे आबैमे समय कते लगलै? लगभग 10 बजेके बाद न्यूजवला सब अलै, सबके बाइट लेबेके कोशिश करलकै। एक गो स्टूडेंट, इनफैक्ट 40,000 स्टूडेंट इंडियन, जकरा सबके हॉस्टलमे बन्द कऽ के, होस्टेज कऽ के सबके राखल गेल हइ, ककरो नहि खोलने छलैए 2 दिन तक। सब स्टूडेंट सबके बन्द कऽ के रखने हइ कि एकरा सबके अगर खोलबै तऽ इहो सब प्रोटेस्ट करतै, कैलाकि जानके बात छलैए, चाहे हमर रहौ, चाहे ककरो रहौ, चाहे नेशनल इंटरनेशनल कोनो आदमी, जानके कीमत होइ हइ, ह्यूमैनिटी सबसँ बड़का बात हइ। विद्यार्थीके सपोर्ट के लिए, विद्यार्थी सबके उम्हरके जे मतलब आओर अन्य देशके छलै, हुनका सबके सपोर्ट? एक दिन बाद सपोर्ट मिललै, जब अवस्था अवस्था जब सब जते नेपाली स्टूडेंट सब हइ, ई सब सोशल मीडिया पर राखल गेलै कि हमरा सबके कॉलेजसँ सीधा बिना कोनो किछु बतेने, बिना किछु रिलीफ दऽ के हमरा सबके निकालि देल गेलै मारि पीटके, तब सब सपोर्टमे हमरा सबके खड़ा भेलै। एगो एगो वीडियोमे एखन अहाँके आयल छै जे नेपाली जे जते छै अहाँके स्टूडेंट सब, ओकरा सबके फेर वापसी बजबै छलै। ई की छै? ई एगो एकरा स्मार्ट मूव कहि सकै छी अपना सब कॉलेजवला, जे अपन अपना केना बाँचल जाय कि हमसब करलियै गलतीके तऽ छुपाबै लागि किछु चाही। हमरा सबके एगो नोटिस दऽ देलकै। साइन एंड डाई एगो वर्ड ओहिमे यूज छलै कि अनिश्चित काल तक, आब पता नहि, सस्पेंड कऽ देलकै ऑल इंटरनेशनल स्टूडेंटके, इन्क्लूडिंग बॉयज एंड गर्ल्स, सबके भेज देलकै। जब सोशल मीडियापर ई सब चीज चलि एलै तऽ चौतरफी प्रेशर पड़लै। इण्डियनो मीडिया सब कवर करै लगलै, प्राइम मिनिस्टरके ट्वीट चलि एलै, तऽ ओकरापर प्रेशर बनलै। तऽ ओ की करलकै? शाममे जाके कहलकै कि सब स्टूडेंट सब वापस आ सकैए कहिके। तब पठा देने, सबके पठा सबके भेज देने। आ भेजना ही नहि, मारि पीटके भेजने। अगर हमरा सबके शान्तिपूर्ण अगर अवस्थामे भेजने रहितै तऽ शायद हमसब सोचि सकै छलियै कि ठीक हइ, कॉलेज जा सकै छै। जाहि जगहपर हमरा सबके हॉस्टलमे जे एगो सेफ प्लेस स्टूडेंटके, जतऽ हमसब रहै छियै, एगो सेफ प्लेस हमसब मानै छलियै, लेकिन हॉस्टलके रूममे भीतर, रिसेप्शनपर, हरेक जगहपर, लिफ्टमे, सब जगहपर स्टूडेंट सबके पीटल जा रहल हइ। बन्दूक कते लग हइ, कते लग चाकू हइ। एहि कन्डीशनमे हमरा सबके तऽ आब एकदम ट्रस्ट ब्रोक कऽ देलकै। ओ कॉलेजमे केना हमसब जइयै? ओ हँ, केना विश्वास विश्वास करबै हमसब? प्राकृतिक घटनामे जे एकटा वॉइस रिकॉर्ड छै, एकदम ओहिमे अनिन अनिन, मतलब अहाँके खराब खराब गीत गारि पड़ि रहल छै कि गारि पड़ि रहल छै, तऽ ई की छै? मतलब ओ वीडियोके रहस्य? ओ लड़का ओकरा छै ई वीडियो की? ई बात ई हइ कि ओ लड़का जे ओकर साथी सब चिन्है छलियै, ई रिकॉर्डिंग वही से लीकेज भेलै। ओ लड़का ओ लड़का MLA के बेटा छै। हँ, ओ अद्विक MLA के श्रीवास्तव। बेटा छै। ओ लड़का आद्विक श्रीवास्तव एमएलए के बेटा छै, जाहि लागि ओकर कंप्लेन नहि रजिस्टर भेलै। ओ सब पावर लगा कऽ अपन कंप्लेन दबा देलकै। आ ओ पहिलेतो बहुत लड़की जरे एहन कांड कयने रहै। सबके फोर्स करै छै केहन? मतलब हुनका सबके प्रेम छल? हरास करै छै, वायलेंस करै छै लड़की माथि। एगो साथी ओकर बहुत रेप केस छै पहिलेतो, सीधा बात। ओकर एगो जे साथी है से ओकर एगो कहल जाइ साथी छै प्रेम सम्बन्धके नाम जोड़ल जाइ छै। हँ, ओकरा जरे एकर दुनूके रिलेशन छलैए दुनूके, ठीक है, लेकिन बहुत बहुत गन्दा रिलेशन भऽ गेलै एकरा सबके। ओ लड़की अपना साइडसँ बहुत ओकरा मेलो करने रहलैए, जे हरेक जगहसँ लड़का ब्लॉक कऽ देने छलै, तऽ मेल करने छलैए। मेलमे कहै छलैए कि लऽ, हमरासँ मिस्टेक भऽ गेल, हम नहि बुझि सकली बहुत। लेकिन ओ लड़का किनको नहि सुनलकै। इनफैक्ट ओकरा गाली दै छलैए, मम्मी पापा सबके, आओर केहन केहन लेवलके गाली होइ छै, पूरा सोशल मीडियापर वायरल भऽ रहलै। काल्हि की भेलै कि ओकर जे साथी छलैए, ओकर जे इसकुलके कॉलेजके जे साथी छलैए, से आब टेक्स्ट करि रहलै कि ई लड़का एहने हइ। ओकर कैरेक्टरके बारेमे ओकर साथी सब डिफाइन करलक कि ई कोनो नया बात नहि हइ, ओ लड़का बहुत ई सब चीज बहुत लड़कीके साथ पहिले तो कऽ लेने हइ। हम चाहब एहिठाम आगाँ आबी जे सभगोटाके कनि कनिक अनुभव चाहब लेब, किएक तऽ बा ओहिठामसँ एखन ई सब जान बचा कऽ एलखिन हँ ओ। आ सभगोटाके एकदम हरासमेंट छनि फेसपर, डर छै। एकटा सबसँ बड़का पैघ छै कैरियरके बात सेहो छै, जाब हिनका सबके कैरियर एकटा दाव पर लागि चुकल छै। ई एकटा सबसँ दुखद बात छै। अहाँके नाम कथी कहलहुँ? हमर नाम सौरभ शाह है। सौरभ, केना बुझा रहल यऽ आब जे ई भविष्य एखन जे अहाँ सबके एहिके सङ्गे सङ्गे भविष्य अनौलोमे सेहो लागल लगैत हैत? हम पहिले तऽ हमर सबके सेफ्टी नहि है, भविष्य तऽ है, सेफे नहि छै। ओतऽ जेबै, कोइ चक्कू मारि देतै, जाने सेफ नहि है, तऽ अथी एकेडमीके कथी करबै? सर्टिफिकेट कथी करबै? ओ तऽ मारिए देतै, तऽ सर्टिफिकेटके कथी करबै? आब अहाँ सब ओहिठाम जेबै कि नहि जेबै? की करबै? हमसब ओतऽ जेबै, लेकिन एतऽ नेपालके सब राज्य, नेपालके सब जना कहतै, बढ़िआँसँ मिलतै तब जेबै, नहि तऽ नहि। नेपाल नेपाल सरकार, हँ, जब तक ठोस कदम नहि। अहाँ किछु कहबै? अहाँ किछु कहऽ चाहै छी? अहाँके केहन ओहिठाम देखलियै तऽ कतेक डर जकाँ, भय जकाँ अहाँके बुझेलै? एखनो अहाँके लागि रहल ने देखलाके बाद? अभी हँ, हमरो लागल छै। आब हुनके दाजूके मतलब पीटपाट भेलै तऽ हमरो कैलाकि ई सब तऽ बहुत नया छलै हमरा लागि। फर्स्टे ईयरमे छी हम, अभी भखर गेलियै, तऽ हमरो ओहि लेल लागल। ई सब कनि फुलि गेल छै, एहि सबमे कथी लागल है तऽ गलीमे लऽ जाकऽ पीटल गेलै एकरा। अकेले। अकेले। नहि बचत। अहाँ सबके अपने हिसाबसँ गेल छी यूनिवर्सिटी की केना गेल छी? हम तऽ कंसल्टेंसी द्वारा द्वारा गेल छी। बाकी सब कोइ हिसाब अपने अपने हिसाबसँ गेलै, आरो कोइ अपने अपने रजिस्टर कऽ के गेल है, आरो कोइ कंसल्टेंसी थ्रू गेल है। एजेंट सेहो राखल जाइ छै एकरा सबके केना? एजेंट राखल जाइ छै। जेना हमर सबके पेमेंट भेलै ने, कॉलेज हमसब खुदसँ रोजेलियै, ऑफर लेटर खुदसँ निकाललियै, ठीक है, लेकिन उएह बात भऽ जाइ कि एगो पेमेंटके जे प्रक्रिया है आसान करैके लेल, ओ कंसल्टेंसी थ्रू हमसब करने छी। कंसल्टेंसी थ्रू हमसब गेल छियै। गेलाके बाद लेकिन जे अवस्थामे हमरा सबके पुरा देने रहै, जे ट्रस्ट आइ ब्रोक कऽ देलकै, कॉलेजमे जब स्टूडेंट सबके बुलाबैके बात भऽ रहलै, तऽ हमरा नहि लगैए, जब तक डिप्लोमेटिक लेवलपर अगर बात नहि होतै, जब तक हमरा सबके अपन प्रधानमंत्री, अपन हमर सबके एजुकेशन मिनिस्टर एते आश्वासन नहि देतै कि तोरा सबके ओहि गेलाके बाद किछु नहि होतौ, तब तक हमसब ओ कॉलेज वापस नहि होइवला छै। हमर सबके बहुत माँग है, शर्त है, ओ सब फुलफिल होतै। हमसब एहि मीडिया थ्रू हमसब नेपाल सरकारसँ एगो पहिलका माँग करै छियै कि हमरा सबके एगो स्टेज बनायल जाइ, जतऽ जे ई पीड़ित स्टूडेन्ट सब हइ, ओकरा सबके एक जगह बैठायल जाइ, बात करायल जाइ। जेना जेना 2-4 दिनमे, 10 दिनमे स्टूडेन्ट सब पहुँचतै, सबके एक जगहपर बतायल जाइ जे की समस्या हइ। हमर सबके एकेडमिक करियर सब दाँवपर लागल हइ, कॉलेज ककरो प्लेसमेन्ट नहि देतै, सबके मार्कके साथ खेलवाड़ होतै, तऽ बहुत किछु हइ। तऽ पहिले एगो स्टेज देल जाइ। ई प्रधानमन्त्रीसँ हमर सबके ई उम्मीद, हमसब आस रखने छियै जे पहिले एगो हमर सबके एगो जगह देल जाइ, जतऽ हमसब एगो बात राखू। ओहिके बाद भेला भेला कयल जाइ आओर डिप्लोमेटिक लेवलपर बात कयल जाइ, कैलाकि नेशनल सिक्योरिटीके बात हइ। अगर ई चीजके अगर सब कोइ रोकि देलकै, तऽ बहुत सारा इण्डियन कॉलेज हइ, जाहिमे बहुत नेपाली स्टूडेन्ट सब पढ़ै हइ। आइ हमरा साथ भेलै हँ, काल्हि दोसरके साथ होतै। आइ एगो हमर सबके बहिन मरलै हँ, काल्हि दोसर मरलै हँ, काल्हि दोसर मरतै। तऽ एहि सब चीजके लागि हमसब प्रधानमन्त्रीसँ बहुत उम्मीद, आस लऽ के हमसब छी एखन तऽ आयल। आइ मीडिया सबके हमसब खोजलियै एहि चीजके लेल। अहाँ सब सम्पूर्ण नेपाली जतेक छली से सब सुरक्षित साथ चलि आयल छी कि आओर ओहिठाम छै? केना छै अवस्था हुनकर? आरो कोइ पटनामे रुकल है, जे कि पटनोके हम हमसब इण्डियन स्टूडेन्ट, इण्डियन विद्यार्थी सब द्वारा, इण्डियन स्टूडेन्ट, इण्डियन विद्यार्थी सब द्वारा हल्का राहतो पाबि रहल छी। ओसब टाइम टू टाइम हेल्पो कऽ रहल अइ। पटनेके सीन वायरल भऽ रहल अइ, जे सब ओसब खाना उना दऽ रहल अइ, मतलब कि बिना पैसाके छोड़ि देने छलै ओकरा सबके। तऽ ओसब केहनो कऽ ट्रेन कऽ कऽ आरो पटनामे रुकल हइ, आरो कोलकातामे रुकल हइ। अलपत्रमे पड़ल हइ सब कोइ। आब कोन हिसाबसँ अएतै आओर आएल हइ, ओसब नहि मालूम हबै अभी तऽ। हमरा सबके बढ़िआँसँ ग्रुपमे तऽ आबि रहल हइ कि धीरे धीरे पहुँच रहल हइ। आब कोन हिसाबसँ आबि रहल हइ, अलपत्रमे हइ सब कोइ। कुछ कुछ स्टूडेंट सब अभी नहि पहुँचल हइ, जेना हमर एगो साथी हइ विपिन कुंवर बुटौलके, अभी तक नहि पहुँच पाएल जे हमरे सेक्शनके हमर साथी, हमर जस्ट बगलमे हमसब नेबर छै अखुनता। ओ अभी कॉन्टैक्टमे हमसब करलियै तऽ ओ नहि पहुँच पाएल। एहन बहुत लड़की सब हइ जे सब नहि पहुँच पाएल हइ। इनफैक्ट लड़का सबके तऽ हॉस्टलसँ निकालि देलकै। देखलियै नेपाल सरकारके गम्भीर देखलियै एहिमे? नेपाल सरकारके एगो स्थिति देखलियै जे हमर सबके अखुनता जे संसद भवनमे जे एगो हमर सबके सांसद जाके बजलकै, तऽ ओकरा रोकि देल गेलै, रोकि देल गेलै। मतलब नेपाल सरकार ठीक हइ, ट्वीट करला, ट्वीट करली अहाँ, बहुत नीक लगलै, प्रधानमन्त्री ट्वीट करलकै, लेकिन एगो एक्शन तऽ लेबे पड़लै ने। अगर ट्वीट करैके रहतै तऽ सब स्टूडेन्ट ट्वीटे करि रहलै? ट्वीट करलासँ सॉल्यूशन अगर मिलतै? नहि। नेपाल सरकार, इंडिया सरकारके अभी बैठक करैके चाही हरेक चीजके। आइ गणतन्त्र दिवसके खुशी नेपाल मना रहल हइ, लेकिन आइ आइ नेपाल नेपाली विद्यार्थी सब सेफ हइ? ई एगो गम्भीर विषय है। हँ, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि हिनका चारू गोटाके जे ई अपन बात रखलखिन हँ, जे एकटा बहुत ज्यादा दुखद घटना कही। एखन हम चाहबनि जे जानकी मातासँ चाहै छी जे कहै छै हुनका नमन करबनि जे सब विद्यार्थी जहाँ छथिन सुरक्षित होथुन आ सुरक्षित भऽ कऽ घर जे छै तक पहुँचथिन। कहै छै आदमी कतहु ने कतहु भगवान स्वरूपमे जे छै से आदमीके रूपमे भेट जाइ छै, जे हुनका सबके सहयोगके लेल। जेना कहलखिन जे केओ विद्यार्थी सब अखन पटनामे खाना दऽ रहल छै, सहयोग कऽ रहल छै, ओहि प्रकार हुनका सबके जे छै से जल्दीसँ घर तक पहुँचऽके जे छै से सहयोग कऽ देथुन आ सुरक्षित साथ सबगोटा पहुँच जाइ। बहुत दुखद घटना छै। अखन तक नेपाल सरकार गम्भीर नहि भेलखिन हँ आ अखन सब की नीक केने रहथिन, लेकिन अखन तक जे छथिन से एतेक हजार विद्यार्थीके भविष्य कही तऽ अन्योलोमे छै। एकटा अहाँके नेपाली चेली बेटीके जान सेहो अहाँके मतलब गुमा चुकल छै, लेकिन तत्पश्चात अखन तक जे छै से अहाँके सम्बन्धित निकाय सबके देखै छियनि जे अखन तक कोनो प्रकारके एक्शन नहि लेलखिन हँ, कोनो प्रकारके एहन जे छै से ठोस डिसीजन नहि लेलखिन हँ। ई बहुत बड़का दुखद बात छै। कतेक दिन आखिर जे छै से नेपाली विद्यार्थी सब जे एहि प्रकारसँ अपन जानके आहुति, अपन भविष्यके जे छै से अहाँके बाजी लगा कऽ जे छै से अहाँके जेतै अन्य ठाममे? एहिपर सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण होबऽके चाही आ फेरसँ हम आशा करबनि जे सब विद्यार्थी सब सकुशल जे छै से घर जाइ पहुँच जाथुन। एहिपर सरकारके ध्यान आकर्षण जल्दीसँ होइ जे खोज तलाशी, विद्यार्थी सब कहाँ छै, खोज तलाशी कऽ कऽ जे हुनका सबके घर पुरायल जाय।